रामानन्द सागरक लिखल आ निर्देशित कयल रामायण 25 जनवरी 1987मे आयल छलै, जाहिके बादसँ बहुत बेसी चर्चामे रहलै आ एखन धरि चर्चा छै। ओहि रामायणके बाद अनेको फिल्म बनल, अनेको सीरियल सब बनल रामायणके, मुदा जेहन ओ रामायण छलै ओहिके वा कही ओहिके कम्पटिशनोमे कोनो नहि आबऽ सकल, किएक तऽ ओ रामायण लोक कतबो देख लै तैयो ओकरा बेर बेर देखै छै। एहिमे का जे रामके रोलमे लेने छलखिन हँ, जे सीताके रोल छलखिन हँ, जे लक्ष्मणके रोल लेने छलखिन हँ, हुनका सबके एखनो किछु दर्शक सब एहन छथिन जे साक्षात भगवानके स्वरूप मानै छथिन। हुनका सब ओ सब यदि एखनो कतहु बाहर निकलै छथिन तऽ हुनका सबके पूजा करै छथिन। तऽ ओहिमे सँ हमसब आइ बात करै छी रामायणमे का लक्ष्मणके, सुनील लहरीके, जे ओ के छलखिन हँ, पहिले की करै छलखिन हँ, ओहि विषयमे। ओना देखल जाय तऽ रामायणके बादसँ सब गोटे अलग अलग भऽ गेलखिन, कतऽ गेलखिन, की भेलखिन, से कनिक सस्पेंस बनि गेल छलै, किएक तऽ ओसभ टी वी पर अबै नहि छलखिन हँ, बुझू पूरा गायबे भऽ गेल छलखिन हँ। मुदा एहिसँ पहिले की करै छलखिन हँ से जानल जाय। सुनील लहरी बॉलीवुडमे द नेक्सेलाइटस फिल्मसँ डेब्यू केने छलखिन हँ। ओहि समयमे ओ फिल्ममे आबि चुकल छलखिन हँ। ओहिके बादसँ ओ बहारोके मंजिल फिल्म केने छलखिन हँ। ई फिल्म हुनकर कनि बेसी चर्चामे एलै आ चर्चित फिल्म सबके लिस्टमे अबै छै। ओहिके बाद 1985मे हुनकर एकटा फिल्म एलै बरसात। बरसातो फिल्म ठीके ठाक चललै आ तकर बाद रामायणके शूट भेल छै, ओ रामायणके शूटिंग करऽ लागल छथिन। ओहिके जे 1987मे रामायण आयल छै, ओहिके बादसँ तऽ ईसब कोन फिल्म केलखिन नहि केलखिन तकर कोनो एखन तक लए पता नहि लागल छै, मुदा ईसब एहिसँ पहिनहु जुड़ल छलखिन हँ। आ ओ तऽ कहबे करी, रामायण भेलाके बादसँ जखन ईसब रामायण केलखिन तऽ हिनकर सबके पूरा जीवने परिवर्तन भऽ गेलै।